केना छै मैडम? ठीक छै। चिन्हलियै हमरा? हँ, चिन्हलियै। अहाँके आज खरीदाबै छी, अहाँके देखलहुँ तऽ ने कहलियै जेबै देखाबै छी। हमरे लागी ए कोनो काम रहै? हँ, रहै ने। आ बाप रे, अहाँके तऽ बहुते भाव खाइ छियै अहाँ तऽ। हम केना के भाव खाइ छियै? एते अहाँके लाइन मारल, एको बार हमरा भाव नहि देलियै। ओहि बीचमे आब एना रहै, कने रहै, दोसर बात रहै कि आब हम कहलियै आब सचेमे करै छियै कि हमरा विश्वास नहि छल बुझल। आब विश्वास भेल? आब है कि अहाँ नहि करिते है? छियै से। हँ, कि थोड़े एक बार ककरो पसन्द करै छै, बार बार नहि करै छै। लिअ, ठीक छै, हम करब तऽ। पक्का? हँ, पक्का। तखनी कतऽ जा रहल छी हमरे लग? अहीं लाबै छलहुँ हम। हम विश्वासो नहि भए छै हमरा लग आबै छलै। विश्वास नहि यऽ? लिअ, अहाँ संगे एक घंटा जा घंटा के 4 घंटा बैठल रहब। पक्का? हँ। चलू बैठू। हँ। देखै छी कए घंटा बैठै छी। लिअ। जा घंटा बैठे, 4 घंटा बैठे। हँ, चलू, बोलू ने। आब कहलियै बैठे लए तऽ बोलब कथी? कथी बोलब आब कहलू? कुछो कुछो बोलू ने। अरे, आब तऽ कुछो बोलि सकै छी। अहाँ तऽ आब हमर भेलियै की तऽ हमहूँ अहाँके भेलू। आब छोड़ि कऽ नहि ने जेबै? हम तऽ नहि जायब, लेकिन अहीं चलि जायब तेना लागि हम रहल नहि यऽ। जायब, हम सच्चे कहू। एते दूर दूर किया रहै छै? हमर तऽ हाथो ने पकड़ै छी, टचिंग वचिंगो ने करै छियै। नहि, आब रोड पर एना बैठल दोसर ठाम जायब ने, बात भेलै तऽ अगाड़ी बढ़बे रोड करतै। कहाँ छियै? तऽ जंगलमे छियै, जंगल कनि रोड रोड साइड मे अगाड़ी छै। बढ़बे करतै ने। हँ, पक्का? हँ। अखनियो बढ़ि सकै छै ने? अखन नहि बढ़तै। कहिया बढ़तै तऽ? हम फोन करब परसू ने। परसू फोन करबै? हँ। काल्हि हम जाइ छी दोसर ठाम की। कतऽ? घरमे काम छै, दू चदरा ढालैके छै, बुझलियै? हम चदरा दए कऽ तब हम परसू भेटब। काल्हि कोनो फुर्सत नहि हेतै। आब घरसँ निकलि जेबै काममे तऽ फेर पप्पा मम्मी अथी करथिन ने। ए। परसू भेटै छै, एते दिन बर्दाश्त करि। हँ हँ, हेतै हेतै। हँ। अखनी हमरा लग कथी करे आबैत रहियै? कहलियै कोनो काम? गप सप करि लेतियै। गप? हँ। गप मात्रे? तऽ कथी करतियै? की जानो, अहाँ ने जानबै कथी करतियै, बाप रे। नहि, आब पहिले गपे करब तब कुछो करब। हमहूँ कुछो कहाँ अहाँके कुछो करे देब? हम तऽ बियाह करब तब अहाँके सब कुछ करे देब। हम बियाह से पहिले करब। हम तऽ नहि कुछो करे देब। नहि कर देबै तऽ नहि करब। हेलो। कथी? कतऽ पहुँच गेल छियै? बाप रे, आइ एक दिन भेटला नहि रहल, आब छपड़े पे चढ़ैके कोशिश करै छियै। हम कहाँ चढ़ै? पहिले सीढ़ी चढ़े पड़ै छै, बुझलियै? हमरा ओते उल्लू समझ बुझने छियै की केना? जमाना पहिले ओ सब बात छोड़ू। उड़िए के चलि जाइ। कहू, की काम करै छी, की हाल समाचार, कतऽ रहै छी? काम अखन लाइन के काम करै छी हम। लाइन के? और? और कुछो नहि करै छी। लाइन के काम करलू, भरि दिन वएह करलू। बेसी हम कामो नहि करै छी, 3 3 घंटा करलू। अहाँके तऽ हाथमे देखियौ घड़ियो नहि यऽ। मोबाइल यऽ कि नहि यऽ? मोबाइल नंबर कते यऽ अहाँके, कहू ने। मोबाइल नंबर की कहब? मोबाइल भर कर काम करै छै, पैसे नहि छै। मोबाइल किनबै आब, अखन तऽ नहि छै। नहि यऽ? नहि छै, ताहि दुआरे नहि कहबै पड़ै जे रहल तऽ जे मोबाइल रहल, जे पैसा रहल से ने गप पटेलक। हम की पटायब? कोइ बात नहि, हम छी ने अहाँके लागी। अरे, हम अहाँके छी, हमरा से दिल खोलि कऽ बात करू, करू, करू। दिल खोलिए कऽ करै छी। आब मोबाइल तऽ नहि यऽ तऽ गप केना करबै? चाही अहाँके? हमरा लग दुईटा छै मोबाइल। रुक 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 रुक, कथी भेलो? एकटा बात बुझलियै? कथी? ओ छोड़ा के लुटना रही ने? हँ। हँ, ओकरे भाय की कहै छै जे एकटा छोड़ा के पठालको, हम देखै छलियै की की कहै छै। ककर भाय पठेने? ओकरे वएह काल्हि जे छोड़ा के लुटना लुटना रही तकरा? हँ। ओकरा पठेने रहै? हँ। ओकर भैया? हँ। हे गो बाबू गो। इएह लड़की हेत लगै छै। फुचकुनके ठकि लेलकै, इएह लड़की छै। आब हम जाइ छियै तऽ बड़का जुलुमवला बात होइ छै। एकटा छोड़ो हम अपनासँ नजर छोड़ाके पठेतियै, ककरो नहि देखै छियै। रौ बौआ, की करै छै ना? ओहिना बैठल रहियै। बैठल छली? हँ, टांग दुखाइत रहै की। तोरा हर हमेशा टांगे दुखाइत रहै छौ। नहि, एकटा साथी छै, ओने कने लैट्रिन करै। ए, एना सुन ने, कहै छौ एकटा गप। बड़का डकैती पड़ि गेलै। कथी भेल? बड़का जुलुम भए गेलै, की कहबो आब तोरा हम। कथी भेल? हमर एकटा सुटकुन छोटका भाय नहि छै, ओ की केलकै, बड़का जुलुम, कहल ने जे लाजो होइए। कथी भेल छै? एकटा लड़की छै। ओ लड़की बड़ी तेज चालू पुर्जा लोग। कभी बियाह के करा करा दे ने ठीक रहतो। तहूँ तऽ तू हमर गप सुन न पहिले, बियाह आगा शादी के बात करै छी। हमरा तऽ कपार में आगि लागि गेल छै तामस। कभी तऽ न कहै छी नहीं। हम ई कहै लए चाहै कह छी न। ओ की केलकै, सुटकुनमा के सब चीज ठेक लेलकै। हाथ में घड़ी रहै सेहो लए लेलकै, 30,000 के मोबाइल छलै सेहो ठेक लेलकै। हमरा सिरौनी तरमे से 10,000 रुपया ओहो निकालि के नेने गेला संगमे। तोहर पैसा उड़ाल केना गेलो से? ओ देखै छलै हमरा राखैत, ओ चोरा लेलकै, चलि गेलै बादमे। आ ओ ओना से ओ एलै ओ की लड़की करबी तऽ कह न। चोरा लेलकै। तोरे बुद्धि काम हेतौ। हे बौआ हे, ओहिमे से 1,000 टका तोरा देबौ। तऽ तोरा एहि दुआरे कहलियौ, भरि गाममे दिमागमे लगेलियै, ककरो बस के हेबऽवला बात नहि छै, एहि दुआरे तोरा कहलियौ। आ लड़की देखैमे ऊ हैंडसम छै, ऊ चिकन छै। हम कथी करबै? हम थोड़ी ने जाके पटेबै। तोरा पटि जेतौ तोरा बुद्धि, आ तू ओकरा पटा ले। लड़की पटि जेतौ, पटि पटियो सकै छै तोरा। हम पटा कथी करबै ओकरा? पटा के नहि कुछो करू ओकरासँ पटा के, बुझली? तोरा जे मन तो से करिए, लेकिन हमरा पैसा, मोबाइल आ घड़ी आनि दे। तोरा 1,000 टका दू, 1,000 टका। मतलब 40,000 के सामने काम कर दो तो हमरा 1,000। तऽ ले 2,000। बुझै छी ने, आब धोखे धोखीमे हमर सुकुनमा नहि देखै छी केहन बकनाइ छै, दए देलकै तोरा कपारमे। की कहबो हे बौआ, हे हे तोरा कहै ई छी। काम सब में रिस्क रहै छै, फंसि तसि गेलियै लोग। नहि फसबी, ओकर जिम्मेवारी हम छियै। 50% करऽ पड़तौ। हँ, ले हेतै, जो जो लागतै। हँ, तऽ बुझि ले। हँ तऽ जो लागे जो। सुनै छी ने, हम जेहन आदमी छै फसाइयो देबो महीना के नहि देली तऽ। अरे तोरी के, तू जो न लाग ने, कथी ले बात बढ़बै छी? बुझली, बात नहि बढ़ा, तू जो, तोरा बस के बात। चल तोरा देखा दै छी। 50% बात भेल छै। अच्छा हेतै। हम करबै। देखा देबौ। हे देखिए, हे ओतऽ जे छौ, हे वो ओतऽ दै छी। साड़ी लगला। ऊ हाँ। एक नंबर के चलाक छै, बाप रे, हाथे हाथे। अथी लव सबके चक्कर में प्रपोज तपोज हानने रहे, हम नहीं कर लिए। नहि दे, जो तोरे बुद्धि हेतै। जो हम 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 अगर जेबो तऽ हमरा चिन्ह लेतै, चिन्ह लेतै, ताहि दुआरे हम यहाँ नहि छियौ आ तू असगरे जा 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 जा। ए बाप रे, जाय जाय क्या देखी मोबाइल 30,000 के मोबाइल। अरे 6,000 टका छै। आब 6,000 देलको, की करू? कने खर्चा भेल, जो चलि लो चलि लो। 10,000 लेना छलै, घड़ियो देलकौ आ बान्हने चलि लेबो ने। चिन्हबी तऽ हमरा कहाँ? एहि दुआरे हम सोचै छलियै दिमाग पर, ई ककरो बस के बात नहि छै। ई तोरे बुद्धि भेलो ई काम सब। एकर 50%। तोहर 50% तऽ रहि गेलो ओकरे ने। हमर रहि गेलै, ओ बात छोड़ न, जो चलि 6,000 के 4,000 रहलो ओकरा जे ने। रहि गेलै रहि गेलै, 6,000 में 3,000 तोहर हँ। ओना नहि नहि देबही तऽ हम जाइ करी। छी, दए आबै सुन छी ने, फेर। नहि, नहि, हमर गप सुन, हमर गप सुन। खा जाओ, की कहलकै? कहाँ देखियौ, कहाँ देखियौ? सब चीज करै लए तैयार भए गेलै ओ। आरो एना ओना लागै छियौ। रे ओ तऽ तू ओना जे छै से की कहै ओना छै थोड़ी ने हम करबै, हमरा अपने यऽ। तऽ ले ई ला। बाप, धन्यवाद दै छियौ तोरा, पूरे धन्यवाद दै छियौ एकदम। 50% तू हमरा लाभ दियौ। से पूरे ई लए धन्यवाद। ले ने, तू ई की करबी? तोर ओ पप्पू के छेलो, ई लए ले। हँ, ला ला ओ ला। देखी तऽ, अरे वाह, कते नीक घड़ी छलै। आरो विदेशिया घड़ी छी। हँ। बुझबे ने करै छी, ले जाइ छियौ हम। हेतै, बुझলি ने? फेर पर तो फेर कहियो। हले हले हले, ले ले। कथी ले मन कभी छोट कर छै? काल्हि खना आबिहे ने तऽ इहो लए लिहे। ले, ठीक छै। हेतौ ने? हँ, ठीक। ले जा जा, हमर काम कए देलक, बड़ा आनंद छै मन। देखी, हम कहै छलियै ओकरे बुद्धि हेतै। देखी मोबाइल के घड़ी सनक चीज सब चीज, बाप रे बाप, लए कऽ चलि गेलै। ठकर भी छै साफ एकदम, सबके ठकि लै छै। ले हम छी। हे भगवान, हमरा तऽ थाहे न रहे। पहिले नहि कहला तोरा तऽ तोरा था रहो तऽ। बड लोक के लूटे छलै तऽ की करबै? कहलियै आइ एकरो लूटत हे। अपन दीदी बहिन रहती तब न बदर खसवा। की लोक के लूटे ले मजा लगै छलै? हमर डेली के काम थोड़ी रहे से, बस एक दिन कर लेने रहियै, हमरा काम रहे पैसा एक के। दिन बड होंस होंस जाय तऽ हमरो बड हँसी लगै। मेहनत नहीं पड़ल रहे हमरा पटवे में ओकरा, कते मेहनत पड़ल रहे। हाँ, तऽ रे हाथ छुए देला पड़ल रहे, हाथे हाथे पड़ल रहे, सटि सटि के बैठेला पड़ल रहे, बेसी बुझै छी। आ ओकरा सटि सटि के नहि बैठल रहे, जकर लूटली ओकर भाय कते अथी हेतै से कही तऽ हँ? कोन ओकर घर लुटने रहियै से एना एना बजै छी, बेसी बोलै छै। कमाय लए तना भीड़े ने पड़ै छै, जो ने कमाइ काल्हि से हमरे लए नौकरी चलि आबै। अच्छा हेतौ, जो तोर घर में नौकर बैठ जेबै, हेतौ ना? दिया हाँ। पैसा 10,000 के हेतौ ना महीना? 10,000। हाँ तऽ कते? 20,000? हाँ, 20,000। अच्छा ठीक छौ, काल्हि से एबो की? बेस। ले जो, दिमाग खराब। पहिले नहि कहलकै, अखनी आबै बला हम दर्दी देखा बला। हमहूँ कनिया बाय बाय करि लै हाँ छियै। जो जो, बाय बाय, जो जो जो। मन शान्त भए गेल, लूटि लेलको तऽ। हाँ, एकदम शांत भए गेलै।